हाँ, की समाचार है? भौजी। हाँ। अरे सुनू सुनू सुनू, अरे सुनू कहै छी। हाँ, बाजू। कहलू की समाचार ये, ठीक है ना? हाँ, बड़ बढ़िया है। भैया विदेश गेलिए केना ये, कुशल मंगल ये? हाँ, बड़ निमन है भैया। कहलिए कि हमहूँ भौजी विदेश जतियै कि की कहब, गाम घर में बैठ के कोनो फायदा नहीं छै। देखियो एते पढ़ि लिख लेलिए हम, लेकिन अखनी धरि कुछ नहीं केलिए। नेपाल में तऽ छेबे नहीं केल छै रोजगार। ई चापा बौआ के एजेंट जे है चापा बौआ, तकरा जोरे जाउ ना। हाँ, वएह सुनने छलियै ये, वएह ओकरे संगे गेलियै अहाँके। हाँ, भैया गेलियै। भैया ओकरो एजेंट मार्फत गेल हबा। कतऽ रहै छै आइकाल्हि ओ एजेंट? हमे एते भेटतियै की? ए, पुला लग होतै बैठल। ए पुले लग बैठल रहै छै? हाँ। कहलू चलू तऽ एक बेर अहाँ संगे जेबै चलू ने। ने, हमहूँ घरे जाइ छी, चलू। अहाँके चिन्ह जानियै ओकरासँ। हाँ, कनि बड़ बात कए कऽ हमहूँ कनि पासपोर्ट लगा देतियै की। ए, अच्छा चलू तऽ एक चलू बेर। चलू चलू चलू। से सब नहीं चलतो, 3.5 लाख टका लगतो लगतो, अकाउंट में पैसा पड़ा कर ले रख। भैया ये तऽ छियै चापा बौआ। ओहो भौजी दर्शन। ए नमस्ते। नमस्ते। कहलियै भैया के जे विदेश पठेलियै। हाँ। तेना तऽ इहो दैया के पठा ने दियौ विदेश। कोन देश जेबै? हम कतार जेबै। ठीक छै, ठीक छै, बात करू, आओ बैठ बैठ के बात करै तऽ छी। कहलियै कि अहाँ सब बात करू, जी। हमरा घर में बड़ काम है की, हम ठीक जाइ छी छै, घरे ठीक की। छै। पर। लू बुआ लू, बात करू अहाँ सब। बैठ बैठ। कहलू हम मतलब विदेश जाय लए चाहै छियै की। कोनो बात नहि छै, हम पठा देबै। और नेपाल में तऽ बुझिते छियै कमाइ धमाइ कुछ छै नहि। कुछ नहि छै सिना। एते पढ़ि लिख कऽ कोनो हमरा नीक काम होबाक चाही। बरु सके सम्मान नहि छै तऽ अकाउंटेंट में, अकाउंटर में, कथी कहै छै, मतलब पुरुष पैकिंगो में भए जेतै, भए जेतै कोना। अहाँके फुटी तुटी ने बढ़िया काम में हम पठा देब, नीक काम में पठा देब। गाम घर में की करबै? अहाँके 1 से 2 हफ्ता के भीतर वीसा चलि जायत। 1 से 2 हफ्ता चलि हाँ। जेतै तऽ मतलब पैसा तैसा के बात कए 3.5 लाख टका लगत। बाप रे, 3.5 लाख? 3 लाख तक में नहि हेतै? ना, ओ दोसर एजेंट फड़ा काम नहि करै छै, क्लियर काम करै छियै हम, जवान के पक्का छियै हम। तऽ 3 तलिक के बात करू ने। नहीं नहीं कनि नहीं, हमरा 3 में, 3.5 में पाँचो सौ टका कम नहीं है भौजी साहब, पूछ ले। अच्छा, 3.5 जे लेबै अहाँ तऽ हमरा कागज में लिख कऽ दिअ, कागज करबऽ पड़त जे हँ काम सुनू ने, सुनू ओरिजिनल। ने, सुनू ने, काम करे वाला ले की छै, कागज के मानता नहीं छै। हमरा कागज कर बता दे, अहाँके कागज कर देब, विश्वास होबक चाही। विश्वास तऽ करै छै, आइ काल्हि नहि देखै छियै एजेंट सब केना केना करै छै, ताहि दुआरे हमरा कागज कए देबै ने तऽ हम अपन एतऽ जे अहाँ आयल छियै टेंशन गाम हटल। समाज में तऽ हमरा नहि चाहतो, हमरा आदमी नहि चाहे, हम भागि जेबै। तऽ अहाँ कहै छियै जे 2 से 3 हफ्ता में वीसा, 1 से 2 हफ्ता में ने वीसा झड़ि हाँ, जेतै? हाँ। तऽ हमरा पैसा व्यवस्था करऽ पड़तै। करे पड़तै। हम जाइ चाहिए पैसा व्यवस्था करबै आ अहाँके अकाउंट में हम पैसा हालि देब। हमर अकाउंट में आयल देब, हमर अकाउंट में लड़की छै। हाँ। अहाँ सीधा हमर अकाउंट में अहाँ ने हमरा फोन करब। अच्छा हेतै। दोसर कोई हमरा फोनो नहि करै छै। जल्दी हम विदेश चलि जेबै। एकदम ने 2 हफ्ता, मुश्किल से 2 हफ्ता। 2 हफ्ता हाँ, में? चलू नाश्ता अच्छा, तास्ता ठीक खायब, चलि छै। जाइत रहब, चलू। ठीके छै तऽ। एजेंट साहब यौ, एजेंट साहब यौ, एजेंट साहब। लागै छै एजेंट साहब नहि छै। एकटा हिसाब चेक करै छी। 10 गोरे के पैसा तऽ हमरा लग चलि आयल छै, आब बाकी छै 10 गोरे के, ओकरो आबै वला छै। एजेंट तऽ कतेक ठकलक आ नहि ठकलक, हम तऽ 10 गोरे के ठकने छियै ने। ताबे ताबे हिसाब करि लै छियै हम कते छै। 10 गोरे के बाकी बाकी छै ने पैसा, ओकर फोन करै छियै, की कहै छै, अकाउंटमे आयल कि कैशे देतै। हेलो हेलो, हाँ कहलियै अकाउंटमे हालबै कि कैशे देबै? हाँ कैशे देबै तऽ हम आबै छी। चलि एलही? हाँ सर, अखनी आबिते छी। तोरो घर तैयार भइए गेलो आब। विराटनगर में घर लेने छै, धरान में घर छै, राजविराजो में छै, तोरो लागी धरान में घर खोजि देने छियौ, बुझलिही? हाँ सर। आँय, पैसा कतेक कलेक्शन भेलो? 400 के भए गेल, 400 लोक के भए गेल छै कलेक्शन। आ जते एको पैसा कलेक्शन करै छै हमरे अकाउंट में हालै छी? हाँ, अहींके अकाउंट में हाल सब मानि देली? हाँ सर। दामती वाला कतेक क्या लाख देलको? ओ अखन 10 लाख दए देना यऽ। बाकी वाला के फोन कर, के पैसा लेके जल्दी आबे, कलेक्शन कर। अहींके अकाउंट में हाल देब ने? हाँ, हमारे अकाउंट में हालिया। बड़ा खतरा लगे छी देखे ला। पैसा के कमाल छै और अहाँके। अच्छा चल चल। हजुर सर, यो अस्ति हामी पञ्चायती गरेको थियो नि जिल्लामा, 30 लाख रुपियाँ दिएको थियो नि, त्यसको पैसा मिल्यो कि मिलेन? ल सर, हुन्छ भने म भोलि आउँछु। अरू के हुन्छ, कस्तो हुन्छ? ठिकै छ सर, ल ल सर, ल ल। हाँ बेटा। देखो जो फोन करै छी। एसपी साहब के फोन केने रहियै। की कहू, एजेंट के देने छियौ पासपोर्ट, पैसा देने छियौ, सब चीज देने छियौ, अखनी तक कुछो नहि करलको एजेंट, फंसा देने छौ। के छियै एजेंट? बुझली ने? एजेंट छियौ के? चपा। ए उ सार के आइ चक्कर कते दिन भए गेलो, अखनी तक कोनो खोज पूछ नहि छौ। फोन करै छियौ, फोन नहि उठबै छौ। ओकर तऽ कते के हम अथी केलियै। तऽ एक दे तू फोन करी ओकरा। फोन तोरा के नहि उठबै छौ? नहि उठबै छौ, एकरा करी तऽ फोन। अपना गाम से कते कै आदमी के लागल छौ अथी छै? 7-8 आदमी देने छियै हमरो आरके। केना पैसा लेने छौ, कते के? 4 लाख के बात करने रहे, ताहिमे से दए देने छियै सब पैसा। सब लए लेने? सब लए छै, कहलकै तोरा फ्लाइट करि देबो, अखन तक कुछो नहि करलको। सब पाट थल्ले रिंग तऽ जाइ छौ। जाइ छौ, लगा तऽ। हेलो, हँ चपा बजै छियै? एम साहब, ए ठीके छै। हैया लिअ, की कहैया ई बालक आरके। हेलो, ओ एजेंट, हम बालक बोलै छियै, चिन्हलह कि नहि चिन्हलह? हाँ। तऽ एना छै, और आदमी सब 5-7 आदमी छै जाय वाला, तऽ पैसा पासपोर्ट लए कऽ रेडी राखने छै। तऽ आबऽ ने तू, भेटऽ ने पुल पर, तऽ ओहिठमा बातो करि लिअ, पैसो लए लिअ, पासपोर्टो लए लिअ। कहिया भेटबा? मुँहे मुँह बात भए तऽ भेटबऽ कहिया से कहि दे। तोहे कहिया भेटबा? काल्हि भेटन काल्हि। ले आबऽ, आबऽ, हमहूँ आबै छियै पुले दिसन, आबऽ तहूँ भेटऽ, आ पासपोर्ट पैसा तू लए आ बात करि ले। ओके ओके। ले आइए भेटो, अखनिए ले आबै छियै हमहूँ, आबऽ आबऽ ले। एते ले। ले तऽ बाबू कहलकै तऽ आबै लए। कहलकै ने? हँ, कहलकै आबै लए, हमर सबके संपर्क छियै, चल। हमर फोन नहि उठेतै। हमरो के तऽ फोने नहि उठबै छौ। एसपी के तऽ ओहिना अखन गप भेल, अखन तुरंत ओकरा पकड़े पकड़ा देबै हम। अखनी वएह हिसाब करैत रहियै सब कोइ, कहलियै चल देखै छियै चल, बाबू के चल, ओतऽ चल। बैठल, कहलियै चल चल ने। बाद मे हिसाब करबै। चल ने, ओहि पुले बोलेने छै। हँ, पुले पर बोलेने छै ने। चल, ठीके छै। चल तऽ। हेतै, चल। एहिमे सब लिखले छै। तऽ चल, ओतै हिसाब करबै सब। हेतै, चल। जहिया से विदेशी में वैकेंसी खुललै, माले माल छै तोरी। गाम घरके लोक की बुझै, बाप के उड़िया सबके विदेश पर कतेक विदेश पठा देलक, 4 सब लगभग 5 करोड़ टका कमा लेलियै। गाम लोग, गाम घरके लोक की बुझै छै? कुछो नहि बुझै छै। एहिमे फायदा छै एजेंटगिरीमे, माले माल छियै हम, टेंशन नहि छै हमरा। टेंशन एहिना हल्का फल्का जिन्दगीमे होइते रहै छै। बाप रे, आइ 6 महीना बरस दिनसँ बेसी भेल जाइ छै ई पासपोर्ट वीसा लगेला, वही बीचा लए लेलकै 3 लाख रुपया, आ कल आइ आ काल्हि एजेंटबा करै छै। एक बेर फोन करै छियै हम, की करबै, कहलियै जल्दी जेबै कहि कऽ। ए, तो ई तऽ दिमाग खा लै छै छोरी। हेलो। हँ, कतऽ छियै अहाँ? तऽ गामे छियै, हँ। ए मर कहलहुँ एकटा बात, अहाँ जे कहलियै जे एहि 2 दिनमे भिसा झड़ि जेतै, 2 दिनमे झड़ि जेतै, 2 दिन कहिया एतै से कहू तऽ पहिले। हमरा ब्याज बढ़ि रहल छै पैसाके, से बुझै छियै कि नहि? ए, अहाँके भिसा चलि गेल छै मैडम, आउ ने जल्दी, पठा देब, आइए भेटू तऽ हमरा, हम गामे पर छी। चलि आयल छै भिसा? अहाँके भिसा आयल छै, आउ ने, भेटू ने हमरा, कते कालमे भेटबै? अहाँ छियै कतऽ से? बान्ह पर पुला बैठल, जल्दी आउ। पुला पर? अच्छा, अखनी आबै छियै ने तऽ 50,000 जे बाकी यऽ ओ पैसा लए कऽ आबू। 50,000 टका? 50,000 हम राखना छी ओरिया के, अहाँ पहिले भिसा तऽ झाड़ू। अहाँके परसू अहाँके फ्लाइट छै, हम अहाँके छै तऽ कहाँ हमरा खबर छै, हम अहाँके फोन करे वाला रहियै तब अहाँ फोन करि देलियै। अहाँ नसीब वाला छियै। अहाँके काम करे, बाप रे, कते डबरा उपसा पड़लै हमरा, कतऽ से कतऽ गेलियै, कतऽ कतऽ गेलियै, बहुत नहि नहि, एको टका बाकी 5,000 कम तम नहि हैत, एको टका बाकी फ्लाइट नहि हेतै, किएक तऽ हम एको टका के खाय काम नहि करै छी, ईमानदारी से हम काम करै छी। अच्छा ठीक छै, हम पैसा लए कऽ आबै छी। कतऽ छियै अहाँ? पुला पर? ठीके छै, पुला पर रहू, हेतै तऽ हम चलि आबै छियै ने। हँ, जल्दी पैसा लेके आबू, अखनी मिलू हमरा, परसू अहाँके फ्लाइट यऽ। ले राखू, अखनी फोन आबि रहल यऽ, राखू, काटू ओने से। एगो चोरा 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 के भागऽ पड़ै छै, तते नहि बचल थोड़ा सब दए दै छै। अरे नमस्कार। बाप रे, अहाँके तऽ हमरा ओहि दिनसँ फोन करै छी, फोन केना उठबै छियै अहाँ? फोन करू तब ने आइए। हँ, तऽ अखनी तऽ एलियै यऽ पैसा लए कऽ। पैसा जल्दी ट्रांसफर करू, टाइम नहि। पैसा मोबाइलमे छै तऽ केना? नंबर कहू ने। नंबर अहाँ अपन खाता नंबर कहू तब ने हम अथी कए देब। अच्छा, 9 9 8 9 8 9 8 98 0 11। मोबाइल नंबर कहै छै? ई सब आबै, जल्दी आबू, ई सब छै। अच्छा, ले लेलियै। जल्दी 98 0 11 11 78 78 78 एते एजेंट छौ। 0 3 73 भए गेल। अथी सुनू ने, कथी करै छी? पैसा एकरा दै छियै, हम विदेश जेबै। रहू रहू, भैया। ई कनि कहिया एहि सबके पंचायती लागै छै कनि। क्या महीना भए गेलै, 6 कथी महीना का भेल जाइ छौ। पंचायती? कथी का? या 10 टा छोड़ा के पैसा लऽ लेने छै, ई 6 महीना से उड़ा नहि रहल छै। 6 महीना से हमरा तऽ कहलकै एके हफ्ता मे उड़ा देबै। अच्छा रहू। पैसो हम दए देलियै, अखनी 50,000 ट्रांसफर ए, केलियै, 3 लाख पहिले हे देने यौ, छियै। एजेंट साहब केना छै सबके भान? ई मोबाइल देखू अहाँके फोन छै एकटा, लाबू ने, फोन करऽ पड़तै। चश्मो ले देकर पहला। अथी एना उठबै छै अपना हाथे। पहला कथी छै? सुनू ना। बैठू ने, बैठू। एकरा पहले पूछ। हँ, आब की भेलै? पहले एकरा पूछ कते दिन भेलो हमर पासपोर्ट देला, पैसा लेने छै, ब्याज बढ़ै छै। हँ, कते दिन भेलो? 6 महीना से बेसी भए गेल एकरा पासपोर्ट देला, पैसा देला। 6 तोहर तऽ वीसा चलि गेल। ए, वीसा 6 महीना से तू कहै छी वीसा चलि एलै, 6 महीना से बेसी भए गेलै। तू एना मुड़ी उठा के बात कर ना हमरा से ना। एना कहै छै। मुड़ी उठा। 8-8 महीना। एकरा कते दिन भए गेलै पैसा देला बाबू? हमरो भला पर एकरा तऽ वीसा पूछ। चलि गेल छै, हम 50,000 भरखर ट्रांसफर कए देलियै ओकरा कए मोबाइल मे। आदमी के ग्रुप छी? 6-7 आदमी छै हमरो के ग्रुप में, आठ सब कोई आदमी। मिल के एकरा 4-4 लाख के हम देने छै आदमी असगरे पीछू। छियै, 3.5 लाख रुपया दए ब्याज चलै छै चुकलियै हमर। एकरा। एहि सब तऽ 4 लाख के दऽ लेने छै। ब्याज चलै छै हमरो के 6 महीना से बेसी भए गेलै। की भेलै? ई कुछ नहि दए रहल छै, नहि कुछ बोलि रहल छै, नहि फोन उठबै छै। अरे ना सुनीता। एकरा की करल छै अखनी एकरा बान्ह एहिठमा पहिले। बाबू, हमर हमर वीसा नहि आयल छै। पहिले एकरा पहिले एकरा बान्ह, ई भागि जेतौ। की बात? हमर जे पैसा बान्ह एकरा, भागि जेतौ नहि तऽ। पहिले बान्ह एकरा। पहिने बुझा देब। पैसा- ऐसे के की भेलै? पैसा किया नहि दै पूछ छै? पहिले, नहि तऽ बान्हबो अखनी एकरा हमरा। पैसा किया नहि दै छै? अरे मोबाइल के- मोबाइल है। पैसा किया नहि दै छै से कहू ना। वीसा दऽ तऽ नहि तऽ देखी, नहि विश्वास होइ छौ, एहि कॉपी में लिख के सब चीज राखने छै, कते दिन भेल एकरा पैसा देला, सब चीज राखै छै। ई मतलब बहुत बड़का आदमी। हाँ, हमरा कहैत रहे जे ओकरा अकाउंट में लड़की छै, तकरा में नहि पठाउ, हमरा में सीधे पठाउ, तऽ हम सीधे एकरा में पठेलियै अच्छा पैसा। अच्छा अच्छा अच्छा, सुनू तऽ यौ, एजेंट साहब। देखी। पैसे के वीसा केना छै? हमरा पहिले आता सुनू, हमर पैसा कहिया हमर केना करब? हमर वीसा एतै कि नहि? हाँ। वीसा एतै कि नहि? वीसा एतै कि नहि हमर? एकरा अथी गमछी हम तऽ बियाज पर साला पैसा उठा एकरा लेने छियै। पहिले बान्ह बाबू। बाबू, भलर कसुआ, हमर पैसा दे देता, ओकरा बुझानियो। एकरा रहे रहू ने, सबके पैसा, सबके पैसा नहि। उसलबै एकरा। एकरा सबके पैसा उसलल जेतै। एहिमे लिखले छै, ई सब चीज लिखल छै, देख बाबू, लिखल छै कि नहि देख। भैया, सब तऽ कागजो करल छै। लिख के राखने छियै हमरा आरके सब चीज एहिमे लिख के राखने छियै, देखै छियै। तऽ हम दिए ना छै, ई कोन एजेंट छै? जो कोन जो एजेंट? कसुआ ना थकल हुए ओकरा एकरा पहिले पहिले बान्ह, ना ना फेकी नहि, पहिले अच्छा, बान्ह। पहिने बात कर। हे एजेंट साहब, कोन एजेंट साहब? अहाँ सब बात बुझू ना। हे, की बात तोर बुझतौ? बात के पहिने बात एक साल से तू अपना बाबू ओइसे नहि हेतौ, एकरा बेंडो खोल, बेंडो खोल। अरे चल, पहिने बात। पहिले बान्ह एकरा, पहिले बान्ह। भलर कसुआ, की बा? पहिले हमर पैसा दे दे। बान्ह एकरा, ओहि मुंडा बान्ह, बान्ह बान्ह, सब हिसाब रुका। आय पहिले रह ना, रुकते तू हमर पहिले पैसा दे दे। चल तऽ मेटा। जल्दी अखनी अखनी ट्रांसफर कर हमरा मोबाइल में। मार। पैसा नहि देबै। अपन एकरा धक्का दै छै। एजेंट भए गेली, पैसा तो नहि देबही? हाँ, पैसा तू किया नहि देबही? पैसा से चिन्है छै हमरा। ए, तू की कए लेबही? चिन्है छी? की कए लेबही? हाँ? हाँ? दाइ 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 साफ मार। मर गेलै हमरा अगर पहिले बात बुझी, मर गेलै बाप। हमर पैसा सुनले हेबो, पैसा सुनले हेबो ना। पैसा पैसा ए, हटावा ना, हमर पैसा दे दे पहिले। 10 टा छोड़ा, हाँ? ई पैसा लए कऽ 4-4 लाख के दर सँ ई की केने छै? आइ एक साल के तक एना करै छै हौ, एना करै छै। आधा सब बात भैया छेबे करल छै, एहिमे सब चीज लिख ले। ए, सबसे पहिले हिसाब कराय। हाथ साइन, ए, साइन करे, खोल दे, हाथ खोल, हाथ खोल। हिसाब करा एकरा।